नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा आइ आइ एकटा सनसनीखेज खबर के संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। भेजा थाना क्षेत्र के खड़ी गांव में आइ साँझ में लगभग 5 बजे दूटा पक्ष के बीच भेल मारिपीट के घटना में एक व्यक्ति के मृत्यु हो गेलनि। एक पक्ष के 64 वर्षीय रामअवतार चौपाल एवं 50 वर्षीय सोनाई चौपाल तथा दोसर पक्ष सँ 54 वर्षीय महेंद्र चौपाल गंभीर रूप से जख्मी भऽ गेला। स्थानीय लोक सब द्वारा सब जख्मी के इलाज के लेल प्राथमिक स्वास्थ्य केंद्र मधेपुर पर आनल गेल, जतऽ चिकित्सक सबके द्वारा राम अवतार चौपाल के मृत घोषित कए देल गेल। ओतहि सोनाई चौपाल और महेंद्र चौपाल के प्राथमिक उपचार के बाद डीएमसीएच रेफर कऽ देल गेल अछि। पीएससी पर मृतक के पुत्र रघुवीर चौपाल पिता के हत्या के आरोप स्थानीय चौकीदार सहदेव चौपाल, चौकीदार के पुत्र रंजीत चौपाल, महेंद्र चौपाल, सरोज चौपाल सहित अन्य पर लगेलनि हैं। पिताजी के हुनकर चौकी सहदेव चौकीदार चौपाल, महेंद्र चौपाल और महेंद्र चौपाल का लड़का सरोज चौपाल, चौकीदार का लड़का राजेश रंजीत चौपाल और राजेंद्र चौपाल का लड़का संतोष चौपाल, रामू चौपाल, रामू चौपाल का लड़का और मिथिलेश चौपाल। जैसे आपके घर पे हमला किया? हमला किया दारू पी का और था विनोद चौपाल, संतोष चौपाल, बहुत लड़का लोग को दारू पिलाया था आ हमारे घर पे। ओ दबिया और लाठी डंडा से जानलेवा हमला कऽ के पिता रामअवतार चौपाल के हत्या करे कऽ देबाक बात कहलनि। बात क्या हुआ था? बात पिछले साल से हमारा बहन को भगाकर ये लोग दूसरे जगह शादी करवा दिया। उसके वजह से ये हम लोगों का लड़ाई झगड़ा होते रह रहा था। अभी फिलहाल में हम शादी किए हैं अपना भाई का, तो हम लोग ये ऐसे शादी के लिए ये लोग मना कर रहा था, मत करो, और ये बोल रहा था दूसरा जगह शादी करो। हम बोल रहे हैं जहाँ पे नहीं किए, उसके लिए हम लोगों का घर पे ये हमला किया है, गाली गलौज। चौकीदार जो है उसका बेटा रंजीत चौपाल, वो दारू पीता है और बेचता भी है, और ये महेंद्र चौपाल चौकीदार भी हमला किया है। किस चीज़ से है हमला किया गया? दबिया से। दबिया से? कहाँ पे दबिया और लगा? लाठी से सर में कटा हुआ है। इनकी डेथ हो गई? हाँ, डेथ हुई वहीं पे। हम लोग कोई नहीं था, 10-12 लोग दारू पिया और घर पे आके हमला किया। आपसी रंजिश कऽ लए कऽ दुनू पक्ष के बीच पछिला एक साल सँ तनाव के माहौल छल, जाहि कारण आयल दिन झंझट सेहो होइत छल। क्या नाम है आपका? रनिया देवी। क्या हुआ है, इनको लेके यहाँ पे आए? मार पीटा हुआ। कहाँ पे? घरे पर। किस कारण से? घर पे आकर हमला किया है। घर में आए, खाना में कुछ कमार किया मार लगे? क्या मार लगे, दुश्मनी चले चले कुछ कथी से मार लगे? से टेंगारी से। के मार लगे? महेंद्र चौपाल, रंजीत चौपाल चौकीदार, सहदेव चौपाल, मिथिलेश चौपाल, विनोद चौपाल। रघुवीर चौपाल बतेलनि जे चौकीदार के बेटा रंजीत चौपाल शराब पीब के मारिपीट करे के लेल आइ आयल छल और एहिसँ पहिलहियो ओ शराब के नशा में गाली गलौज कए बेर केने छल। भेजा थाना अध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे हत्या मामला में अग्रेतर कार्रवाई कयल जा रहल अछि। ओतहि खड़ी गाम में पुलिस गश्त तेज कऽ देबाक जानकारी सेहो ओ देलनि। एक बेर पुनः अपने सबक समक्ष उपस्थित है क्षेत्र भरि किछु नव जानकारी के संग। देखैत रही मिथिला 24/7। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली।